गोर लगै छियै। आशीर्वाद। बाबा, मन केना दुन करै हो? अरे, मन केना दुन करता है तो बैठो ना, स्थिर हो जाएगा ना। बाबा हौ। हाँ। बहुते देर से बैठल छी जे चुत्तर अगिया गेल हो। कनिका है बाबा के आशीर्वाद के जरूरी हो कनि। लाया है बुटी? बाबा, ढौआ ना है। तब नहीं होगा। हाँ बाबा, हौ, गोर लगै छी हौ। है। अरे हौ। मन अमल कनिका तेज भऽ गेलै बाबा। काल्हि खनि क्रिया खा के कहै छियौ, तोहर आँखि बैठ जाओ, काल्हि हम आनि देबो। कोरी फूटे कहै छियौ, तोरो सात सात फुट जाए, काल्हि हम आनि देबो। सातो विद्या नाश तोहर बाबा। कय गो क्रिया खा लेलियो, विश्वास अरे कर ना। नहीं है मेरे पास, अपना गाछी है जो हम हो बाबा हो, तू मर जब आनि देबो काल्हि, विश्वास कर ना। हो बाबा हो, गोर लगै। क्या बोलता है? ऐ, बैठ, अलगे रहो, नहीं है मेरे पास। हो बाबा हो, ये हो बाबा हो है। अरे, मत छुओ। आओ बाबा है, काम करे में नहीं मन लगे, एक बेरी मारा दाना बाबा। प्रणाम बाबा। हाँ, बैठो बैठो बैठो। ए, असगरवा भैया बुझाइ छै। आ, मर जा। गेला बाबा ला बड़ सनिया छै की बात? अरे, ये तो हाँ हाँ हाँ, इसको भुट्टी चाहिए। बुट्टी चाहिए? हाँ। तो हम लेके आए हैं बाबा। ये नहीं लाया है ना। तब नहीं देंगे उसको। ऐसा होना चाहिए। मेरे पास जो आता है, कुछ लेके आता है। बाबा, हम काल्हि चलब है। आ जब किसी के यहाँ जाता है हम, तो कुछ दे के हमको पठाता है। बाबा हो, गोर लग बाबा हो, दाढ़ी है, दाढ़ी में हम तेल लगा देबो बाबा है। ठीक है मेरा, लाओ, कहाँ है? हाँ, ये है, ये है, ये अरे बाबा के खुश रखबा तब ने तो हमरो तोरो खुश रखतो। हो ना, अमर कहे ना बाबा के तो बाबा है। देखो देखो, कितना अच्छा भगत है। हाँ बाबा, बढ़िया वाला ले आयो लियो। बाबा, कोन सैलून में गेल छलो है आई? बड़ बढ़िया मिला के दाढ़ी के छकड़ देने हो। हाँ, अपने उससे हो गया है। देखो, सुनो। हो बाबा, गजब माल हो। अब पूरे टंच माल जका बुझाइ छौ बाबा हे बाबा। आ बाबा, हम बढ़िया आनि दै छियो, ई रहै छौ डुप्लीकेट आने। कत तोरा वो मिल भी गेलौ? नहीं लाया है डुप्लीकेट। हाँ। कत मिल गेलौ? उ न बांध पर मिल गेली है। बाबा, बांध पर हम जब काल्हि खने लाबे। अच्छा, आ गया है तो कुछ लेके। हाँ बाबा, जल्दी जल्दी बनाबा। ऐ बाबा के हम बनाबै छियै बाबा, लाबे ना। शांत रहेगा, शांत रहेगा। बाबा, ओकरा नहीं भिड़ेता। चुप साथ। हाँ। ए, बाबा हाँ, सेवा करबो। अरे, अरे, अरे। बाबा, हम तोरे चेला बन जबो हो। अरे बाबा। भगत, रुको ना भगत। बाबा, प्योर माल लगे छो। हाँ। ई माल मारला के बाद में बाबा, काम करे में तो मन लगे छो। हाँ, बड़ मन लगे छै। मन करता कि खाली सुतबे कर। आ काम के खातिर तोहर ना ना है? पकड़ल छै बैठ के महाराजी जोड़े चोंच में जो चोंच मिलाबै छै ई गांजा लका ये कथी बोलै छै? रे चुप करही बा तू। अरे, कथी चिल्ला मारायल छियै? बाबा के इज्जत करे की छै। मुरी इज्जत करै छियै? बोला- खेरा ने बाबा के इज्जत करै हवा। जरल जाय ओ खारा बेटा। चुप रह। तू कही। बाबा के देवे ने भिड़े छै। आ तोरा, आ तोरा की करियो से कारण कचाई दिया। बाती छी बाबा के। अरे कचाई रे देब है। अरे खिसिया भगत, जात अरे भगत, पाप लगेगा, पाप। पूरी पाप लगतै। पाप लगता, कचाई दिया खाना घेट में चढ़ा दिया। अरे, मर जाएगा। तब मरवा तब नहीं ऐसे से काल हट। बाबा के कहून बात करता। तू ही काल होइए ई की? हे, चुप। तू कथी है? कथी है? मेन कारण कहै छियै, बिगाड़े वाला, तू हमरा घर के बिगाड़े अरे वाला। हम किसी को बुलाता है? अहाँके हम कहै छी, ई बाबा एते शक्तिशाली से कुछो शराब दे दे तऽ बस जल के भस्मे भऽ जायत। तो हमरा कहे ना बिला दिया बाबा हौ। बड़ कहाँ तुम तोरा में शक्ति छो, हमरा एखने नहीं पठा दे दस अही दस। जा बाबा है, हमरा हीरोइन बना दे। जा बाबा है, बाबा है, एकरा बात के बुरा न मनाबो। पूरा ये प्राखन के एखन अही दस नहीं पठा देता। ए बाप रे बा, यहाँ नहीं रह चल जाबी तऽ हम केना रहबै? तब ने फिकिर ने रह जा रहब कि नहीं बाबा जी जोरे अकरा जोरे बियाह सगाई क कर रहब। नहीं रह जाबे, बात नहीं करू। पठावे ना, बड़ शक्ति छो त। अरे, हो जाएगा, सब हो जाएगा। तोरा बहुते पावर है, हमरा हीरोइन बना देता। बनेगा हीरोइन। हां, हीरोइन बना दे ना हमरा। अच्छा, बना देगा, स्थिर रहो। हे हे, तऽ अहाँ हीरोइन जे बनि जेबै तऽ चलि जेबै फिल्म खेले, तऽ हमरा के पूछतै? गांजा पियब अहाँ ये बैठ के। हे, अहाँ बिना हम केना रहबै? एकरा बात के बुरा न मनाबो। पूरा ये कहीवा आपके जमाना में सत रह गेल है। एकरा में कथी के शक्ति? तो ढोई है, गांजा भांग खाए लागी लुब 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 लुब। ठकै सबके ठकै है। आयो हाथ, ओय हमरा बात, एकरा सब के हॉटलाइन से कहि देलकै या? तोहर बहुत औरो जे है से आग पानी एके बेरी निकाल के समझो ना, हाँ, भर खर के अब सीधे बदी तू जीव निकाल। कथी फुसु फुसु करै छी? नहीं कुछो, नहीं कुछो। भौजी, नहीं, नहीं माँ, कुछो। अहाँ तो पढ़ल लिखल छी, पढ़ल लिखल भऽ के ई बाबा के चक्कर में पढ़ जे लिख के गांजा गवाह। खाइ छी जे नीक लगैया। कि दे दे भौजी ई नहीं पी नहीं ले बाल बच्चा इहे असर इहे असर करते बाल बच्चा के किने नहीं ई पी ले छी त शरीर में एनर्जी आबै छै हे कि हम पढ़ल लिखल छी, अहाँ से नीक तऽ मूर्ख सब पास अरे। कम से कम बुझी ना खराब आ नीक ए भगत अरे भगत के बोल ना ई ई जो पिता है ना तो भूखले रहता है कच्चा एने छिलो ना कच्चा एने छिलो खींच दे बाबा आओ ओ माफ कर दिया आओ जय भोलेनाथ केना घटलै छै आ एगो बात कान खा के सुन लो आज के बाद ई गांजा भंगाई बाबाजी जे रोज जे देखली ना तो पक्का हम नहीं रात चल जा सकै दाढ़िया में आग लगा देबो बुढ़वा के दाढ़िया में आग लगा देबो बाबा के एना करे छै ए लेटर लेटर दे दे लेटर बाटी सुन सुन गोर लगे छै नहरा दहरा जाके बात नहीं करू नहीं नहीं ये गांजा भांग नहीं आदमी खाई पी ही है एकरे से इंसान ढोंगे भीख मांग मांग अभी बिलोकी मांग मांग अब मंदिर में बैठ रहे हैं कुंटी में ये बाबाजी के नाम ठोक आदमी कह के ठेक के खाए वाला तब ठीक है जे रहा लेकिन आज नहरा जाए वाला बात कम नहीं करू क्या नहीं भाग जाबे एनी से ये हम चाल चलन पे क्यों नहीं जाती है आ जरा क्या रहा था गांजा भांग खाए वाला जोरे हम नहीं रहा सकती हम जोरे गजेरी भंगेरी ए जोरे भैया हे एकटा बात कहियो हम तऽ कहै छियौ कथी आइ दिन से ई सब छोड़ि दा रे हाँ हम तो बुझली हमरा चलि जदी हम आधा जिंदगी जी लेने छी रे बा तोहर घरवाली के कहला ओ ना कुटकुटा के कथी हमहूँ छोड़ के ओकरा आब के पूछतू तोहर घरवाली के अब पूछ हम धिया पुता न भेलो बुझा जो कि तीन चार गो धिया पुता के मतारी तोरा से बढ़िया बल्कि हमर बहू है तो ये ना कर ना अपने से बरू ई सब छोड़ दे पीनाय वाला बात गांजा भांग हे, हम दुनू के विचार कर लेलिए अहाँ जे कहबै से से करबै करबै कि नहि? हाँ हाँ आइ के बाद ई नहीं करते बाबाजी तो छोड़े के भाग जेबी हम काटि देब हाँ काटि देब ई एकरा तो मन करे आगे लगा दू दाढ़ी में चलू छोड़ दी ना ना। बाबा के बाबा के चलू कोनो ने गलती कह नहीं। आप कहली तऽ नहीं पियब चलू चलू चल घरे तो हम चलू ना छोड़ब तऽ। नहीं हम। चलू ना आगा बढ़ू ना खाली नुकसान होया चुड़की बाबे नोच मुँह खोए लो ना दाढ़ी में चुड़की छोड़ू ना चलू ना आप बाबा हो हे, बाद में तोरा जोरे मिलबो गोर लगे छो बाबा दाढ़ी गोर लगे छो देखो बाद में आशीर्वाद दियो ठीक से रह देख तू कितने मार लगी है तू तो बच गेल तोरो दाढ़ी झलका दी जाओ, जाओ। ए आइली आइली कैसा कैसा भगत आ जाता है कोई दाढ़ी में आग लगाता है कोई कटारी से गर्दन काटता है कैसा जमाना आ गया महाराज जी सबका तो गांजा पीने के लिए भी ये लोग बंद कर देगा ना यहाँ नहीं रहेगा अब चले जाएगा दूसरे मंदिर में बड़ी मुश्किल है महाराजी तो हो गया लेकिन कहीं पर कल्याण नहीं है जय भोलेनाथ।